यो चश्मी छोड़ा के कखनी से फोन करबो से नहीं एतो। हेलो रे, कतऽ छी तू रे? ई छौड़ा ने तऽ कहै छै आबै तऽ नहि आबै छै। अखनी फुलबाड़ीमे कोइ नहि छै, या ने जल्दी ओकर जामुन तोड़बै। जामुन खाइके हमरा बहुते मन छै। तऽ तोरो खाइके मन छै तऽ या ने, हे खाइके मन छै, जल्दी आ। ई आम तऽ सबके झखारि के खेबे करलियै, आब रहि गेलै जामुन। जामुन के हम छोड़े वाला छियै? ले, जल्दी जल्दी में चलि एलियो। चल एली। हाँ। चल चल चल, जाइ छियै जामुन खाली, जामुन तोड़ जाओ। आधा तोड़े ला राखि देने छलियो। हमरे ला? हाँ। अते लेट कथी लगबैत रही? तऽ टाइम नहीं लगतै की फुलबाड़ी लगतै? डॉक्टर तऽ तोर बाप के अथी छै, जामुन तोड़ देतौ। देखी छोरी, बाप के नाम नहीं ले। जामुन खाए खिया देबो तोरा है। हाँ। आ हम जीव चढ़े के लागिए। आ तू नहीं खेबी? हम नहीं खेबो, तोरे लागी एलियो गा। तऽ चल ना। आ गारि नहीं दिया अभी से कहि देलियो। कथी ले गारि देबो? ले, अब जामुन खेबी ना? खाइत रह, हम जाइ छी, जो। रे रे, नहीं कहबो रे, चल ना तोड़ दियो रे। नहीं नहीं कहबी ना? चश्मिश कहीं के, चल, नहीं कहबो। देखी छोरी, चश्मिश खेबी? हम नहीं जेबो, जो अपन तोरे लागे, जो। रे रे, नहीं नहीं कहबो। फेन कहबी? ना। आँय? आलू वाला, चल। नहीं तोड़ नहीं खियाबो। ले ले, नहीं कहबो, चल। हाँ, चल। चश्मिश खा तऽ चश्मिश नहीं कहबो तऽ कथी कहबो तारा हीरो? आ जामुन खा के या, हाँ, या गाछी। एहम तोड़ दिया। जामुन। ये पाकलो बड़ खसल है गाय। हाँ। गए गए गए, भुइया ना के बीच के गेला खा जे मुंह पकाने खाली है। ये हगने बहुते रगे छी। पहले नहीं कहले पेट फुटा। एलिया टुप टुप के धरल लगले। अब तो चौचौ निकले। हम झठा लगे तोड़ दिया। रे, झठा लगे नहीं, चहर। झठा लगे तोड़ी हम एते से बिछा सकबै। हम नहीं कहियो चढ़ल छी गाछ पर गाय। हैं? नहीं कहियो चढ़ल छी हम गाछ खेल पर। दै छौ। छल के आ? हाँ, चल, चढ़ ना तन ठंडवा। रुक रुक। गोर लागले। हाँ, लागि ले छियै। ले, तोहर लागि ले गोर। ले, ठेल ले, तू ठेल ना। ठेले छौ, चढ़ रे। बड़ भारी छै रे बेंगठा। खाइ नहीं छी गाय। पीछे पीछे गिरे छै, चढ़। जामुन खाएंगे आ जोर लगाएंगे। हाँ, चढ़ रे कोरीबा, चढ़ ना रे, भारी लगले रे। ये मरकी वाली चली ना। रे रे छरा, हवा छोड़ली रे। अब आगे बे, छोड़ गए, छोड़ गए, छोड़ली के ला खसली हम। तो हवा छोड़ देली तब छोड़ देली। हवा छोड़ के तो टांग तोड़ देबी। बाबू। कनी खाल बर्दाश्त नहीं भेलो कैल। जोर ये अब तोड़े नहीं देबो। हाँ। ले ले। आब बाप रे बाप। आब नहीं छोड़ी, नहीं तो नहीं ए खिएबो। छोड़ा, तू क्या दिन से टॉयलेट नहीं केने छी रे? एक हफ्ता भेलै, अभी बेसी नहीं भेलेगा। नहीं खेबै, बन जाओ, नहीं खेबै, चढ़। तैयो खे ले। कैसका आब जे छोड़बी ना तऽ हम छोड़ि देबो। मूड़ी लगे है, नहीं तो हाथ छोड़ दै छी तू। ले बेस। ले, चल। जोर लगा के ऐसा ऐठ ऐठ। बड़ भारी छै रे। चल चल, लगे खा गेलियो। मेरा नाक बच्चा चिड़िया रे। ए बेंगटा, तू तऽ दिन ब दिन भारिया भेल पे एकोटा घास नहि रहतै। चलि एलो। गए ने, गए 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 गए, कथी कर छले गे? हमर तुम गाछी इधर कथी कर छी? गे छोड़ गे। रे रे, तू कथी चढ़ै छी? लोक के गाछी पर गाछी वृक्ष कमे फिरै छी? हैं, लाज नहीं छ? बे छोड़ली के लाई चलि तऽ। नहीं तऽ गिर पड़ली तऽ अपने ने गिर तोरा ले। कंठ दबा के मारि दिया। ए, तू सब कथी है ना झगड़ा कर छी? ए, साइड रहू ना। साइड रहू ना। जा, हैं, जाम। जते आबि ई हमर फुलबार छी, बुझली ना? तोरा छियौ तऽ तोर बाप के लगाल छियौ। तऽ कोनो गाछ काटि के लऽ गेलियै? हां, हमर बाप के छी। कोनो तोड़ लेलियौ तू? कथी ले एलही तू? की करला? हमर बाप चरबै सिखाबै छलियै, चरबै ले। जाम अपन तोड़। बाप के गाछी में जोन चरबै सिखाबिया। जामुन नहि तोड़ छली, चढ़ उतर के सीखै छलियै। हाँ, हमरे गाछी में भेल तोरा, हम सब बुझै छी, बुझली ना? सब चीज झका झका के देखै छी कते खसे में छी नीचा में। पूरा हम- झूठी। हाँ, ई हाँ। झूठी, हम गिरा लिया। गल्लो नहीं नहीं। चलाते, बुझला ना? हां, गल्लो भी हम नहीं गिरा लिया है। के गिरा ले? हम बुझाइ छ छौड़ी तोरा आमो महीना ना दुलू बुलू कर छलिया। ए, हम नहीं तोड़ लियो। आंटी गे, हम आंटी लाइ छ तोरा, देखबे तू भैंसी। ये हम नहि जामुन तोड़ै छलियै, आ छौड़ी कहलकै चढ़ रे लग गाछ पर। घरे चश्मिश तू तोड़ ली के हमी? उ कत गू खा ले त गू खा ले त। ना, कनि जामुने खा लेला तऽ कथी भऽ गेल तोड़ला तऽ? जामुन हमर जामुन छी, हमरा जे मन हेत से करब, हम बेचबे करब। अहाँ बेचबे करबै तऽ जामुन चिल्हो बेचै खाइ से छी। बढ़िआँ आदमी खात ना। हाँ, बेचै छी जामुन। आब नहीं अबो, आ यही है ना तो टांग हाथ सब तोड़ देबो। आ देखै छी। बाप के जाके कहबो। हे बाप के नहीं कहियो, बाप बेंगठा कभी जे कभी से कह लेंगे, हमर बाप को हाँ। नहीं। आ तोरा कनी पूजा करबा तब निकल से जो रे बेंगठा। जामुन नहीं तऽ कौआ सब खाइ, कनि हमरो तोरा दिया। कौआ खा लेतै से मंजूर छै, लेकिन भैया ए गोर लागि छी कनि के जामुन तोड़ा दिए ना यार। हाँ, अखनी तक तू बाइते छ निकला ना त सकी। अतबी तोड़ब चल जा। खसुआ सामने कहीं ने बाप के जामुन गाछी रोप देतो। ए। ए बाप के नाम ले नहीं तोड़ लियो कोड़ी फूट जेतो। ओते बाप के फिकर नहीं दित लोग फुलवा चल, नहीं चल, ते। तो हम अपना चीज में कौवा के त आबैये ने देबै, तू सब त आदमीये छ। देखलियो ने दोसर दिन से त आइ त छोड़ देलियो, दोसर दिन देखेबो टांग हाथ ने काटि देलियो त फेर कथी ल, फेरो आबिये ने टांग हाथ ने काटि देलियो त फेर कथी ल। एकरा आर चलते आधे आधे घंटा पर हमरा ई जामुन गाछी में आबऽ पड़ैया। जाइ छी घर फेरो एक क्षण में आबऽ पड़तै। अरे रुक ना रे बेटा, नहीं, तोरा बात में हम नहीं पड़बो। रे रुक ना, की कहै छी रुक ना। आइगा तू छोड़ के ना देलही का? ए गाछी वाली एलो त नहीं छोड़ देबो। एक बेर नहीं दू दू बेर खसा देलो तू। त हम की करबो, तू अपने गिरली। ये ले तो तू छोड़ के ला देली, पकड़ने रहते। देखन देते पाथर छी व्यंठा भारी केना के लगे छी नहीं ठा छै। मोटकी धम धूसरी काई के। हमरा मोटकी कहली? कुंभकर्ण खानदान के छे तू हमरा कहै छै व्यंठा काई के, हम नहीं जेबो जो। ए नहीं कहबो रे, आल छोड़ने कहबो से काल छोड़। हम जो हम नहीं जेबो। कथी भेलो रे? कुछो नहीं, देख ना जामुन वाली जे जामुन पर चढ़े छलिए छोड़ी खसा देलके आ जामुन आ वाली जामुन गाय नहीं तोड़ा देलके। गाय के तोड़ा देलको जामुन? ई ऊ आंटी कोन मोगी छले गई गाय? मोटकी मोगी। ए त कोई छले त की भगले, चल सबको मिल के तोड़े छी। तोड़ देबो? हां हां चल चल, सब जामुने खेला जाय छै। हां हां चल। हाँ? ए चुप। की? जाइ छै जामुन, हम बुझि गेलिए ओकर किया मोगी? हाँ। बाप रे बाप बदमाश उ मोगी, नहीं जो ओकरा में। त चारि आदमी छी बदमाशी त कथी करते उ? चार गो तोड़ दिया। चारि त छी से त बुझलियो, लेकिन हाँ। चारू पौआ सगरे भारी पड़तो। तोरा तोरा सबके जामुन खा के मन हा? अरे मोन केकरा नहीं, मोन त खाय के है हमरो, लेकिन ओकर जे है ने मतलब तते नंगटीनी है जे बाप रे ओकरा देखै छी त हमरा थर थर कपै चारि लगै छै। आदमी रहबै गो त डर जब ओकरा से। उ हां मौगी ठीके कहे। बदमाश से नहीं आ उ मौगी ना अपना और मन आम गाछी में पहिले तोड़ तोड़ खाइ छलो। उ तोड़ै छलै चलते, लेकिन अपना तोड़बै से नहीं चलते। मौगिया से डरेतै, चारि आदमी छी त मौगी से डरेतै, ओहो मर्द भऽ कऽ। चल रे मौगी नहीं है रो, उ बड़का मर्दाबा है, मर्दबो सबको बड भारी पड़े है। आ चलो न पहिले देखल जेतै न, चलो। भालू छिया खेला त तोरा। अब चलो न भैया। चलो हमरा लेकिन मन नहीं करू जाके। चलो न डराइ छ के ले चलो। चलो हैया ये है गाछ छी। इएह गाछ है? हां सुन रे नजीर, हां तू त छ पाता छी त बोलिए, तू सुच्ची मन चलि हम नहीं होता चढ़ल हमरा बोते। कैला? हम खसा देले छोड़ी दू बेर, आब नहीं हम चढ़ब। ई छोड़ी खसा को तो छोड़ी अपने हेल बाटी। नहीं नहीं। ए जामुन तो बड फरल है, हम ही चढ़िया। हां चढ़ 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 तू ही, हैं? ले सुच्ची चढ़। हां। ए ओना ओना सोए। नीचा देखा नहीं हो चलाल। अच्छा कोनो बात सुन लगा खेल दही। हम खेल दै छियै। नीचा जगह गोड़ लगा चल। लो भैया हम खेल दै छियै, लो। हां खेल दे जल्दी। हां सुन ना, जल्दी करू बदमाशी। अते जामुन तोड़ जो। बाप रे, ओ नहीं ठेला आयो। नहीं ठेला, रुक रुक हम खेल छी, रुक। हां। अरे बाप रे बाप, कहां हो रही हो? जल्दी। ए, और दम लगा। नहीं ठेला तू तू ठेल दे। और दम। जोर लगे के हैया जामुन खा के रहेंगे, बोलो ना जामुन खा के रहेंगे। तीन आदमी जोर लगा तब ना कैसे अरे रे हमर टांग गिरा गेल। तनी और जोर लगाओ। ओ ओ हमर टांग के टुकला। हाय हाय जते अकलेल बकले छ हमरे संगे चलब। एकटा गाछो पर हो चल गाछो बुझा भूत तूत नहीं ठेले त। कीड़ा सब हमरा हरो, एकटा काम कर ना। तोरा ठेल देने छलियो। हां। असगर ठेल देने मौगी करिया के भी एलो ता नहीं भेलो ना। हां। आ एते गोरा ही ठेल एना नहीं होते। हाय लाथे मारे या ना, ला ला लाथे मारा। ले तो वैसे ए सबसे बढ़िया चप्पले मारा ना। हां ये कोटा ने गिरले ही गिरले क्या क्या हो गिरलो ता। किछ नहीं पूरा। जामुन ए ए कथी छै? ए ए ए कथी कर छी कबे? कथी कथी कर कथी कर छी गे? तू कथी भला आदमी बनै छ तू, हम नहीं चिन्है तोरा। हमरा चिन्है ए त हम ओकरे ओकरा चोरी करि लाबै छी। चोरी छ कि आ तू तखनी कुछो कहना छली तोरा? हैं कुछो कहना छली तोरा? ये भौजी। कथी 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 त मार ने खाती ताले सब। भौजी सुनू ना, हम अपना खेत में हम देखल की कहै छ भौजी? भौजी कहिया के भौजी जो तोरे कहिया के भौजी के भौजी नहीं कहियै? रे रे भागै छी त रुक न रुक न, तोरा घंटा के देख लेब। आ तू सब सुन हमरे जामुन पर नजर लगा। ना तू फरियान चललियो। सुन सुन भौजी भौजी हमर गप सुनू ना। कथी? कथी भौजी? सुनू ना, कथी? हम ओकरा और देखा चोर चाहर नहीं छी बुझलियै? हां भला आदमी। हाँ पूरे भला आदमी छी। हाँ। हम अहाँ के जामुन के देखे ला एलियै कि उ सब तोड़ रहल है हमरा खेत में से। हम एलियै कहै ला ताले में हम पहुंच गेलियै। आ देखलियै आ ओतै से हम देख रहल छी सब लीला। चुपे चाप आबै छी तकर मतलब कथी? हम नहि बुझै छियै हैं? ए आब केना के अहाँ के समझाउ, अहाँ त बाते नहीं बुझै छियै। अहाँ कथी हमरा समझबै? आइ दिन से तोड़ देलियो एलही ने ई जामुन गाछी पर त देह हाथ तोड़ देबो। आ गेलो हो न कोनो। सुनू, कहै छी। हाँ। आब अहाँके विश्वास हमरा पर नहि होइए? नहि ले, हमरा विश्वास। चलिए, आब अहाँके गाछी में जे है ने आगि लगो, बजर खसो, हम घुरि कऽ नहि आब तक। थूक थूक फेंक देली हम। ए, ओ हाँ। सब भी थूक फेकल थुकबे ना तऽ मुँह में बीमारी पकड़तौ। खसुआ नहि तन आबै छै, कतौ नहि भेटै छै चाटै लए तऽ हमरे गाछी में पर चट्टा सब। नहि तन देखलियो ना आइ दिन से तऽ बुझि लिअ की हेतौ।